छियै। आर बौआ हैया देखियौ, हाय कर दे सब गोटा के। हाय, हेलो, नमस्ते। और बजी किछु किछु तेन स्वागत यऽ यूट्यूब चैनल पर। नेपाली में बोलो न त अनि के भयो त? यो भाइ हो होइन, हामीहरू अहिले तपाईँको के भन्छ लाइभमा छु, म छु। अनि भिनाजु यता पूजा गर्दैछ, भिनाजुलाई हेर्नु। अनि ऊ त्यहाँ सिलसिला पनि छ है गाइज। यता हामी चाहिँ अनि यो सबजना, एउटा अनि यो सुँगुर एउटा बसेको छ। एउटा सुँगुर पनि बसेको छ। मस्त वाला। ओके गाइज, ओके आप नहीं कहो गाइस। किछो त अपने बहुत दिन के बाद। हेलो गाइस, यहाँ सुँगुर फसेको छन्। कौवा, काला कौवा हो, सुँगुर हो। हेलो और गाइस, नमस्ते। और बहुत दिन के बाद हम सब लाइव में आयल छु। हमर साथ में छथि हमर छोट भाई, कथी नाम छौ? प्रियांशु, कथी नाम छौ? जयस। जयस। और यादव, यादव। और एकर एकर सुँगुर। और सुँगुर साथ। और जयस अभी या तेना अपने सब जे छै से ई धीरज ब्लॉग से जे चैनल के देख रहल छी, अपने सब माया प्यार दियो, बुझलियै ने? एना और अखनी बिना जे पूजा केलकै, देखियौ टीका लगल छै। वाओ, 62 गोड़ा हमर लाइव देख रहल छै, हमरा बहुत खुशी लागल। अखनी टीका लगेलकै, बिना जे पूजा केलकै, तकर बाद लगेलकै, तकर बाद अखनी 62 गोड़ा हमर ई अथीमे छियै लाइवमे। सब गोटा के हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद। 62 गोड़ा यूट्यूब चैनलमे एने कोनो मामूली बात नहि छियै, बहुत बड़का बात छियै। एहिना नन्दन देखियौ बौआके टीका लगेलकै, इहो कते नीक। हैया 86 गोड़ा। तऽ अखनी हम अहाँ सबके देखा रहल छी गुदरुंग के तरकारी। देखियौ एतऽ, देखियौ गुदरुंग के तरकारी बनि रहल छै। गुदरुंग के तरकारी भिनाजू बना रहल छै। तहिना और अपना सब जे छै से 216 गोटे जे जुड़ल छी हमर लाइवमे, thank you so much guys, all of you. आओर सब गोटाके तहिना जे छै से अपने सबके जे छै से आइ जे छै से लेबर दिवस छियै, मजदूर दिवस छियै। ताहि दुआरे मजदूर दिवसके सम्पूर्ण देशवासी, जिलावासी, नगरवासी लगायत सम्पूर्ण महानुभाव सबमे अपने सब गोटेके मजदूर दिवस के बहुत रास शुभकामना यऽ। और चलिए अपने सब जे छै से एहिना माया प्यार स्नेह दी। हम एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर आइ जे छै से बहुत दिन के बाद लाइव एलहुँ यऽ। अपने सबके माया प्यार जे छै से बहुत छै, ताकि हमर जे छै से लगभग 3000 सब्सक्राइबर कम्प्लीट भेल जाइ छै यूट्यूब चैनल पर। आओर तहिना ई बौआ छै सेहो, और देखियौ एहि बौओके हम एहि चैनल पर देखबैत रहै छी अपने सबके। देखियौ दाँत नहि छै, खोड़ा दाँत छै, खोड़ा देखा दियौ। और तहिना एकटा और बौआ छै, और बौआ एकर तऽ दाँते नहि छै। तहिना 343 गोटा जुड़ल छियै। नमस्कार गाइज, I love you. और तहिना अखनी हम जे छै से देखा रहल छी, बैक कैमरा से देखा दुआरे पकड़ तऽ देखै छौ। हँ। तऽ तहिना अपने सब गोटाके जे छै से मजदूर दिवसके शुभकामना, शुभकामनाके संग। और एने कैमरा लाग हमरा संग। तहिना देखियौ अखनो कतौ, तहिना अपने सबके की कहब, अपने सबके माया प्यारके कारणसँ जे छै से बहुत सारे फूल देखा फूल कने ओना जाकऽ बुझलियै ने। तऽ अहाँ सबके माया प्यारके कारणसँ आओर नजीक आबू आब, तऽ अहाँ सबके आओर हल्का नजीक। हँ, तऽ मजदूर दिवस के बहुत रास शुभकामना है और जय श्री शुभकामना नहीं टट्टी। और तेना देखियो एकरा, देखियो एथी बुआ। बड़ी बदमाश है या बड़ी ला। आ तेना बाय से सुनबा। निक से ले, निक से। सुनबा महेंद्र बड़ा आदर्श मल्टीप्लाई कैंपस नेपाल सुनल खाल। यता सलमान खान पनि छ। और भिनाजु, सलमान खान और भिनाजु अनि यो त भाइ एक से 131 मात्रै। हाँ, ले निक से ले। ले। तहिना अखनी हम अहाँ सबके एकटा बहुत बड़का शख्स एहि लाइवमे देखायब जे जे छै से हिन्दू सम्राट सेनाके जिला अध्यक्ष बलराम यादव जी सरसँ भेटायब, जे हमर प्रिय भिनाजु छी, तऽ ओकरोसँ भेटायब आओर दुइ शब्द एहि लाइवमे बाजत, जखनी 200 300 लोग हमरा देख रहल छै यूट्यूब पर। तऽ चलिए हम देखबै छी अहाँ सबके। यौ लाइव अखनी चलि रहल छै। तहिना जे छै से देख रहल छै बिना जी एतऽ प्लीज स्टे है। सबसे पहिला सब गोटक बुआ नजदीक या हमरा आरके नीक से ले कैमरा ल लाइव भए रहल छै अखनी। एहिमे 343 लोग देख रहल छै। यूट्यूब चैनल छै धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल। तऽ अपने जे छै से जे हिन्दू सम्राट सेनाके जिला अध्यक्ष बलराम यादव हमर प्रिय भिनाजू दुई शब्द अपने राखि दियौ जे आइ मजदूर दिवस छियै और हिन्दू सम्राट सेनाके बारेमे और अपन लाइफ स्टाइलके बारेमे हल्का अपन जे छै से की की कहबै। और आइ मजदूर दिवस छियै, जे लेबर सब बहुत मेहनत करि कऽ काम करै छै ओहोके बारेमे अपने सब शुभकामना दऽ दियौ। सम्पूर्ण दर्शक भगवान सबके जय श्री राम, जय नेपाल। हम अहाँके बलराम यादव नेपालसँ और विराटनगरसँ मोरङ जिल्लाके हिन्दू सम्राट नेपालके जिल्ला अध्यक्ष। आइ मजदुर दिवसके अवसरमा सम्पूर्ण मजदुर साथीभाइ सबके आइ बहुत बहुत हम अपन व्यक्तिगत और संगठनके तरफसँ शुभकामना दै लए चाहै छी। सम्पूर्ण मजदुर साथी सबके पेशागत हक हितके लेल आइके दिन बहुत महत्वपूर्ण दिन यस छियै। एहिके लेल हमर तरफसँ, हमर संगठनके तरफसँ कोइ भी तरहके तेहन कुछ समस्या हमर समक्ष एलै तऽ हमरा आरके संगठन अथवा हम अगाडि भऽ कऽ ई सम्पूर्ण साथी सबके लेल लड़ै लए आओर हक अधिकार दियाबैके लेल चौबीसो घण्टा तन मन धनसँ उपस्थित छी। ताहिके लेल आइके दिन बहुत शुभ दिन सम्पूर्ण मजदुर साथी सबके लेल बहुत बहुत शुभकामना दैत विदा लऽ रहल छी। जय श्री राम, जय नेपाल। जय श्री राम, जय नेपाल। तऽ भिनाजू जे छै से अहाँ सबके सम्पूर्ण मजदूर दिवसके, सम्पूर्ण मजदूर सबमे मजदूर दिवसके शुभकामना देलक। तऽ हुनका हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद जे हमर एहि चैनल पर आबि कऽ दुइ शब्द अपने राखि देलहुँ। हिन्दू सम्राट सेनाके केंद्रीय अध्यक्ष छथि बलराम यादव जी, हुनका हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। और चली अपने सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ। और अखनी जे छै से हम अहाँ सबके बहुत दिन के बाद हम जे छै से लाइव एलहुँ और लाइवमे देखेलहुँ। अखनी 255 गोटा हमर यूट्यूब चैनल पर लाइव देख रहल छै। तऽ तहिना सब गोटाके मजदूर दिवसके शुभकामना। और बहुत दिनके बाद हम अहाँ सबसँ भेंट घाँट नहि भेलै, अहाँ सबके नहि देखलहुँ लाइव, ताहि दुआरे आइ लाइव आयल छी। तऽ सब गोटाके हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। और अगर एहि वीडियोमे कोनो भी तरहसँ हमरा आरसँ त्रुटि भेल हेतै तऽ ओहिके लागि अपन घर परिवारके सदस्य समझिके हमरा माफ करि देब हमरा आरके। ताहि दुआरे चलू तहिना Ajay Chaudhary ji, thank you so much Ajay Chaudhary ji. Balram भिनाजू के नमस्ते कहिए, जय श्री राम। नमस्ते, जय श्री राम। अजय चौधरी जी बिहार से छै, कहि दियौ ओकरो मजदूर दिवस के शुभकामना और अहाँ के जय श्री राम। अजय जी, मजदूर दिवस के उपलक्ष्य में अहाँ लगायत जतना अखुनका लाइव में 140 गोटा सम्पूर्ण का मजदूर दिवस के अवसर में बहुत बहुत शुभकामना। भगवान श्री राम के आशीर्वाद सम्पूर्ण साथी सबके सब दिन बनल रहे, एते कहैत विदाई छी। जय श्री राम। जय श्री राम। तो चली बहुत बहुत धन्यवाद, हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद। और वीडियो में कोनो भी तरह के त्रुटि भेलै तऽ अपन घर परिवार के समस्त सदस्य समझ के, अपन बाल बच्चा समझ के हमरा माफ कर दियौ पूर्ण रूप से आज से। चली बाबा, take care, good night, all of you guys.